धान खेत में चलिए देखते हैं सर। रुको, होना ठीक नहीं है, कहीं भी घुसिया के रख देता है। ठीक से देखना। देख रहा है सर बैठ के। सर धरा गया, धरा गया, धरा गया। हाँ ये धरा गया सर। सुनिए ना, क्या हुआ? हम झाड़ा फिरते थे। झाड़ा धान के खेत में झाड़ा फिरता है? अरे छोटा, तुमको बोला था हम झाड़ा फिर रहे हैं। तो फिरते थे धान के खेत हम तो दारू खोज रहे हैं धान के खेत में। तो खोरूलाल। Yes sir. हम तुमको कहा था दारू के बोतल खोजो धान में, और तुम झाड़ा फिरने वाला को खोज लिया। ठीक से पकड़। खाली क्वार्टर है कन, छोटकी पौआ वाला है कन, राख ओरिया के। ठीक से रखिए, महंगा दारू है, बुझ गया? हाँ बाबू। ये एके गो एगो फूल है एमे पैक, आ जो रख गन चुपचाप रखिए, कोई देखे नहीं हो। हाँ ठीक से रख, ठीक से। अरे वाह, लेकिन पुलिसो सबके पहरा अखन है कन, कखनो चल सके आबि सके। रुको ना रहो, देख लेना अगल बगल, देख के देख देख अगल बगल कोई एबो कर। हाँ नहीं बाबू, कोई नहीं देख रहा। यस सर, अभी हमको गुप्त सूचना मिला है। यस सर, कि चूना लाल के ट्रक पर से माल उतर रहा है दारू का। यस सर। बुझा, चल उसको तुरंत स्पॉट पर पकड़ना है। यस सर। चलो जल्दी चलो, जल्दी जल्दी राख राख, जल्दी जल्दी। वो देखो सुखुला पुलिस चले ना, पुलिस चले। देखो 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 माल यहाँ पर है। यस सर। बाबू है छोटा, बाबू बाबू कट, चलो चलो चलो। और घर से तुम निकलेगा कि देख पुलिस क्या देता। चलो निकलो निकलो, चलो माल कहाँ रख रहा था, चलो चलो चलो, माल कहाँ रख रहा था, चलो। अरे छोटा कहीं का, देखिए सर, देखिए कितना कहाँ से लाए रे तू माल, कहाँ से लाए रे? पश्चिम बंगाल से सर। बंगाल से माल आया? बंगाल से माल मंगवाते। देखिए सर, बंगाल से ले कैसे आता है सो समझ में नहीं आते रहता, इतना सख्त होने के बावजूद भी। रे पतली गली से निकल जाता होगा, वही हम लोग को भी बुझा रहा है। इतना तो फौजी तैयार रहता है, लेकिन छोटा इतना रात दिन ड्यूटी करते हैं, उसके बावजूद भी ये लोग माल ले ये आता है। बुझाता है, खेते खेते लाता होगा, आरिये आरिये, इसीलिए पकड़ में नहीं आता है। आज तो पकड़ा गया है सर। माल उठाओ जल्दी, ढाला में लोड कर थाना ले जाएंगे हम। उठाओ, तुम भी उठाओ, उठाओ जल्दी, मुँह क्या देख रहा है, उठाओ चलो। ऐसी भाई बोरा पकड़ लो। यस सर। अरे देखो तो वजन, वजन है सर, इसी लोग से पिकअप में लोड करवाते हैं सर। हाँ जल्दी, भागना नहीं है, चलिए हमारे साथ चलिए चलिए। ऐसे भाई। यस सर। इसको उठा दो। देखना भी पड़ता है ना, भाग जाएगा जब तक एगो को उठाते रहेंगे, एगो लेके भाग जाएगा। देंगे अभी कटा कुता रखे हुए हैं काहेला। Yes sir. में घुमरा देंगे। चलो चलो, तुम दिख लग जाएगा, भिंडी में जाकर झड़ाएगा। चलो उधर। छोटा कहीं का आई, तुम ही सबको तो मैं खोज रहा हूँ 4 सप्ताह से। आई दिन रात मेहनत तुम ही लोग के लिए कर रहे हैं। अभी ये कहाँ धराएगा कौन, नींद हराम कर दिया है। और ठीक से बैठो बैठो। घर जा दिया, घर का घर के आदमी से पहले मिले दिया सर। किसी से नहीं मिलना से मिलेगा तू सर। यहीं बुलाओ जिसको बुलाना है, किसी से मिलना यहाँ बुलाओ, यहाँ बुझा कि नहीं? अभी तुम सबको सबक सिखाएंगे, जब जेल में चक्की पीसेगा ना तब लात में लगेगा डंडा, तब पता लगेगा। बेल क्या आप जिंदगी भर सड़ते रहेगा। सरकार इतना बड़ा एक्शन लिया है जो मत पूछो, हर इलाका में इसी पर चल रहा है तहकीकात। आरा में हो, खदा में हो, बाड़ी में हो, झाड़ी में हो, धान में, पुआल में, कहीं भी होगा माल हमको जो है खींचना है। ये कारोबारी सब जो है माल छपा छपा कर रखता है बस। दारू पीने वाला, बेचने वाला और सप्लाई करने वाला किसी को नहीं छोड़ना है इस बार। चल इसको हवालात में मारेंगे। यस सर। क्या कहाँ जाएगा रे, कहाँ जाएगा? जब बेच रहा था तब कहाँ ध्यान था, तब नहीं समझ में आ रहा था जो कितना हम 2 नंबर का काम कर रहे हैं। बाबू हमरा बाबू के छोड़ दिया। कैसे छोड़ेंगे? नहीं छोड़ेंगे ना। हम घर लागे चल। बाबू तुम्हारा नेक काम किया है, छोड़ दे। ऐसा कुकर्म किया है कि जिंदगी भर जेल में सड़ेगा ही। हम लोग गरीब दुखिया का उससे कोई बात नहीं है। 2 नंबर काम करने से पहले सोचना चाहिए ये गरीब है। गरीब दुखिया क्या कोई गलती नहीं हुआ इस बार। कोई तुम जो दारू बेचेगा, दारू बेचेगा तू और कम है। रिक्शा चलवाइए, ठेला चलवाइए, मेहनत मजदूरी कीजिए कि 2 नंबर का काम कीजिएगा। इसका सजा होगा, केस बनेगा, जेल में जो है 4 साल सड़ेगा। नहीं नहीं, चलिए चलिए चलिए। बाबू के छोड़ नहीं, हमरा बाबू के नहीं ले जा। एक हमर बाबू या जे घर आपका बाबू इतना गलत काम करता था तो आपको पता नहीं है? समझाना चाहिए ना, गलत क्या है सही क्या है तुमको समझाना चाहिए ना बाप को। और अभी आज पकड़ा गया है तो छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, रट लगाए हुए हैं नहीं है इस केस में। ए रुको रुको अभी इधर आओ। मां के फूस के नाम सुन के कुत्तों के ना बाजे लगले। ये सरकारी कुत्ता है, सब वफादार है। ट्रेनिंग देने के बाद जो है विभाग में इसको दे रखा जाता है, बुझा कि नहीं? देखा दारू के नाम पर कितना जो है अथी किया, ही छलांग मार दिया। घूस देने से बात नहीं होता। सर बाबू पट्टा कहीं का हो बाबू कौनो कुछ पैसा दे दे छी छोड़ दिला। अभी थाना सब के ना पता भला, अभी दरोगा साहब तक बात रही जाते कहला। सरकार हम घूस दे के नहीं कोशिश करे छी। हमरा घर में एगो जवान बेटी है कर, तै दुआरे हम कह रहल छी हम ही कमाए वाला छी ते। और हमर भाई दरोगा साहब दोनों पैर से विकलांग छथिन। तो तुम्हारा रोजगार नहीं था, दारू का धंधा तू खोल लिया। मेहनत मजदूरी करता, दारू बेचना जरूरी रहता, बिजनेस करता। सर पहली बार गेल छलखिन बाबू लावे, उससे कोई बात नहीं है। पहली बार हो या दूसरी बार हो, गलत काम गलत ही होता है। वो देखा देखी कल के चुप रहो वहाँ। अब देखा देखी नहीं, ऐसा कुछ नहीं होगा। चलिए सर, नहीं कोटा तो हम ही कोटा पिटा लेंगे, पैसा रहेगा तो ना पिटाएगी। नहीं जाने क्षेत्र का सब के जवाना चली गेलै। लड़का वाला सब बिना तिलक के बिना गाड़ी के तो शादी नहीं कर लेल राजी होई छै, तो हमर बाबू की करते रह? अहाँ सब सोचिए। ई सब कुछ नहीं सुनेंगे, केस बनेगा तो बनेगा। इनको जो है 6 महीना कम से कम जेल में रहना है। चलो नहीं दरोगा साहब हमर घर बर्बाद। नहीं नहीं नहीं, ए बैठो, बचिए बचिए दरोगा साहब, बचिए बचिए बचिए, चलिए ऊपर बचिए, बचिए। दरोगा साहब हमरा सबके घर में कमा के खाए वाला कोई नहीं है, अगर एतबे है तो हमरो सबके ल चलू। इतना दिन खाया था ना तंदूरी चिकन मटन, अब खाओ शरीर बनेगा। नहीं दरोगा ए चल चलिए जेल का हवा खो। बाबू छोड़ दियो। ए हटिए, पाँव मत पकड़िए, देखिए गलत बात, गलत का जो है आपको दरोगा साहब गलत का भोगना है, आपको भोगना ही पड़ेगा। यस सर, यस सर, चलिए गाड़ी स्टार्ट करो। ए जाओ जाओ अपना बाबू के मां के मैं केना जीवा बाबू आहा बाबू बाबू के मां के मैं बाबू। ये भौजी, ये भौजी देख लेलिए अहाँ सब गलत काज के परिणाम गलत ही होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसे विनती कर रहल छी कि जे काज हमर बाबूजी केलखिन हन ओ काज अहाँ सब कखनो नहीं करब। पता यऽ सरकार फिर से दारू पर सख्त कानूनी कार्रवाई शुरू कऽ देलखिन हन। अगर अहाँ सब दारू बेच रहल छी या पी रहल छी तऽ भारी से भारी कार्रवाई भऽ सकैए। ताहि दुआरे अहाँ सबसे कहै छी कि एहन काज कखनो नहीं करब, सचेत रहू। पता यऽ शराब शरीरके नाश करै छै, कखनो शराब आओर नशा जे छै जे शरीरके लिए फायदा नहि होइ छै। अरे खाने वाला पिए वाला इंसानके लिए जिंदगीमे तऽ बहुत कुछ छै, से सब खाउ। आओर की गंदगी से सेवन करै छी आओर अपना सेहतके बर्बाद करै छी।